अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सौ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर अपने सब निःशुल्क पढ़ सके छी आ पीडीएफ के रूप में डाउनलोड कर सके छी। एकरा लेल अपने देख सके छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। 2025 केर बिहार विधानसभा चुनावक पहिल चरण में मतदान करे वाला सीट पर 64.46% मतदाता के मतदान काल्हि दर्ज कयल गेल, जे 2020 केर पहिल चरणक चुनाव सँ 4.45% और ओहि पोलक समग्र आंकड़ा सँ 2.84% बेसी अछि। मधुबनी के सौराठ स्थित मिथिला ललित संग्रहालय में पहिल बेर पुरातात्विक महत्वक सामग्री जमा कयल गेल अछि। ललित नारायण मिथिला विश्वविद्यालय दरभंगा केर प्राचीन भारतीय इतिहास एवं पुरातत्व विभागक शोध छात्र मुरारी कुमार झा ग्रामीण सब के भगवान विष्णु के मूर्ति के इतिहास के महत्व के विषय में विस्तार सँ जानकारी प्रदान करैत एकरा संग्रहालय में संग्रहित करबाक आग्रह कयने छलाह। एहि लेल झा द्वारा महीनों सँ लगातार ग्रामीण सब सँ संपर्क कयल जा रहल छल। अंततः बुध दिन ग्रामीण सब द्वारा विष्णु जी के दुनू मूर्ति के संरक्षित एवं संग्रहित करबाक लेल संग्रहालय के सौंप देल गेल। अपने के जनतब दऽ दी जे ई भगवान विष्णु के मूर्ति हरिपुर गौरी दास टोला सँ प्राप्त भेल छल। काल्हि भारत आ ऑस्ट्रेलिया के बीच 5 मैचक टी20 सीरीजक चारिम मैच क्वींसलैंडक कैरारा स्टेडियम में खेलल गेल। अखन ई सीरीज 1-1 सँ बराबर अछि। टीम इंडिया एहि मैच केर जीतै आ अप्रत्याशित बढ़त हासिल करे केर कोशिश केलक आ सफलता भेटल। पहिल टी20 बरखा के कारण छोड़ि देल गेल छल। भारत चारिम टी20 मैच में ऑस्ट्रेलिया के 48 रन सँ हराबैत 2-1 केर अप्रत्याशित बढ़त बनेलक। आब 8 नवंबर के होय वाला अंतिम मैच में दुनू टीम के मुकाबला होयत, जाहि में भारतक लक्ष्य 3-1 सँ जीतबाक अछि। प्रवर्तन निदेशालय यानी कि ईडी नागालैंडक इमसोंग ग्लोबल सप्लायर्स पर फेमा उल्लंघनक आरोप में छापा मारलक। आरोप अछि जे एहि कंपनी के इटली आ ट्यूनिशिया के कंपनी सँ 50 करोड़ टका सँ बेसी के विदेशी रकम प्राप्त भेल अछि। जांच में सामने आयल अछि जे ई रकम एकटा बंद पड़ल कंपनी के माध्यम सँ संदिग्ध तरीका सँ पठाओल गेल। प्रवर्तन निदेशालय केर दीमापुर सब जोन ऑफिस 4 नवंबर के नागालैंड, असम आ तमिलनाडु में 7 ठाम छापेमारी कयलक। म्यांमारक साइबर स्कैम में फंसल 270 भारतीय के नौकरी के झांसा सँ बचा के घर वापसी करायल गेल अछि। एहि में 26 महिला सेहो शामिल छलथि, जिनका सँ जबरदस्ती साइबर ठगी करायल जा रहल छल। अपने के जनतब दऽ दी जे भारतीय दूतावासक प्रयास सँ ई सफल वापसी भेल अछि। बुध दिन राजनगर विधानसभा क्षेत्र के भीतर राजनगरक ऐतिहासिक राज मैदान में महागठबंधनक उम्मीदवार डॉक्टर विष्णुदेव मोची उर्फ राम के समर्थन में जनसभा के संबोधित केलनि विपक्षक नेता तेजस्वी यादव। जनसभा में भारी भीड़ के संबोधित करैत तेजस्वी यादव घोषणा केलनि जे 14 नवंबर के पूर्ण बहुमत सँ महागठबंधन के सरकार बनत। बोकारो के प्रतिष्ठित संस्था मिथिला सांस्कृतिक परिषदक तत्वावधान में नगर के सेक्टर 4 ई स्थित मिथिला एकेडमी पब्लिक स्कूल में सामा चकेवा पावनिक भव्य आयोजन कयल गेल। मैथिल परंपरानुसार समदाउन गीत आदि भावपूर्ण पारंपरिक गीत सभक संग सामा चकेवा के भावपूर्ण विदाई देल गेल। विधानसभा चुनावक पहिल चरण शांतिपूर्ण ढंग सँ संपन्न भ गेल। मतदान केंद्र पर भोरे 7 बजे सँ मतदाता सभक भारी भीड़ देखल गेल। लोक सब लंबा लंबा कतार में ठाढ़ भ अपन बारी केर इंतजार करैत देखल गेलाह। एक दिस जतय नव मतदाता में पहिल बेर मतदान करबाक ललक देखल गेल, त ओतहि दोसर दिस बूढ़ आ महिला सब में अपन विधायक चुनबाक काफी उत्साह सेहो देखल गेल। मिथिला मैथिली सभक प्रतिष्ठित संस्था मिथिला सांस्कृतिक परिषद बोकारो द्वारा संचालित Mithila academy public school sector 4 E परिसर में शनि आ रवि दिन 8 आ 9 नवंबर 2025 के सांझ में आयोजित होए वाला 2 दिवसीय 58 विद्यापति स्मृति पर्व समारोहक तैयारी सब आब अंतिम चरण में अछि। परिषदक महासचिव नीरज चौधरी आ सांस्कृतिक कार्यक्रम के निदेशक अरुण पाठक संयुक्त रूप से बतौलनि जे 2 दिनक एहि वार्षिक सांस्कृतिक महोत्सव में गीत संगीत, संगीत, नृत्य सहित विभिन्न मनोरंजक कार्यक्रमक झड़ी लागल रहत। अपने के जनतब दऽ दी जे जानल मानल गायिका प्रिया मल्लिक, मैथिली के सुविख्यात लोकगीत कलाकार राम बाबू झा आ माधव राय केर प्रस्तुति सब एहि कार्यक्रमक विशेष आकर्षण होयत। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली। मैथिली।